नमस्कार मिथिलागण, अहाँ सबके स्वागत अछि हमर चैनल पर और हम छी कृष्णा मिश्रा और हम आइसँ ब्लॉगिंग स्टार्ट केलहुँ हन अपन मातृभाषामे मिथिलामे। तऽ अहाँ सबके स्वागत अछि एक बेर फेरसँ। और हम जे ब्लॉगिंग करब, ई ब्लॉगिंग जे रहत से शहरसँ रिलेटेड रहत, कियाकि गाँवके बारेमे तऽ अहाँ सबके पता अछि, शहरके बारेमे नहि पता हैत। ताहि दुआरे हम शहर हम सोचलियै कि किया नहि हम शहरके बारेमे मैथिलीमे अहाँ सबके बताउ, कियाकि हिन्दीमे बतबैवला सब अछि, अंग्रेजीमे बतबैवला सब अछि। तऽ इएह सब सोचिके हम मैथिलीमे ब्लॉगिंग चालू केलहुँ हन। आओर अहाँ सबसँ बस एतेक अनुरोध अछि कि अहाँ सब जाके हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर हमरा मनोबल बढ़ाउ, कियाकि ई जे मोटिवेशन अछि ई हमरा प्रणव भैया जी से मिलल हँ। तऽ हम अहाँ सबके शहरके बारेमे सबटा बतायब, कियाकि प्रणव भैया तऽ गाँवके बारेमे सब बतैबते छथि। तऽ हमरा विचार भेल कि हम मिथिलामे रहिके, मिथिला मिथिलाञ्चल भऽ के, मिथिलाके लड़का भऽ के हम शहरके बारेमे अहाँ सबके पूरा मैथिलीमे बतायब, कियाकि जरूरी नहि छै कि हिन्दीमे बतेनाइ बढ़िआँ बात। तऽ अहाँ सबके मैथिलीमे बतायब, तऽ अहाँ सब पूरा बनल रहू हमर चैनल पर और अहाँके हम एक से एक शानदार वीडियो आनब अहाँ सब लए। तऽ बस एतबी अछि गुजारिश कि अहाँ सब जाके वीडियोके लाइक करब, कमेंट करब और शेयर जरूर कऽ देबै। और अगर वीडियो पर पहिल बेर आयल छी तऽ अहाँ सब जाके चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, ताकि अहाँ सबके एक से एक धमाकादार वीडियो मिलत मिथिला वासी सबके। चलू, ताबत हम सब चलै छी दोसर वीडियोके तैयारीमे। ताबत तकके लेल जय मिथिला, जय मिथिलाञ्चल।